नमस्कार, प्रणाम, आदाब, गुड मॉर्निंग, सब गोटाके अभिवादन। कृपया सब गोटे शान्त भऽ जाउ। हँ, हम अहीँके कहै छी, अहूँ शान्त भऽ जाउ। आ किछु सुनबाक अछि आइ तऽ शान्ति आवश्यक छै। शान्त भऽ जाउ, सब गोटे शान्त भऽ जाउ। आइ अहाँ सबके हम एकटा एकल नाटक देखबै छी, नहि नहि, सुनबै छी। हँ, एकटा नाटक, एकल नाटक, जाहिमे हमही बाजब, हमरे लिखल अछि। तऽ अहाँ सुनी, कृपया ध्यानसँ सुनियौ। बहुत महत्वपूर्ण बात जेना हमरा लागि रहल अछि एहि नाटकमे भेटत। आउ कने आगाँ बढ़ै छी। मुदा नाटक सुनबासँ पहिने कल्पना करू, सबगोटे कल्पना करियौ एकटा एहन मनुखके जकर हाथ पैर गर्दनमे जंजीर लागल छै आ श्वेत कपड़ामे ठाम ठाम खून लागल छै। पागल सनक अवस्था छै वही मनुखके। वएह अछि एकमात्र पात्र एहि नाटकके। ओकरे कथा छै ई, ओकरे व्यथा छै ई। आउ नाटक शुरू करै छी। हम नाटक ठहाकासँ शुरू करब, मुदा कहि ने अन्त कथीसँ करब अथवा कथीसँ हैत। आउ बन्धु, आगाँ बढ़ै छी। तऽ लिअ, प्रस्तुत अछि नाटक हम छी कि नहि, हम छी कि नहि। हँ, एहि नाटकके शीर्षक छै हम छी कि नहि, हम छी कि नहि, हम छी कि नहि, हम छी कि नहि, हम छी कि नहि। हा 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 हा। चुप चुप भऽ जाउ सब गोटे, चुप भऽ जाउ, चुप भऽ जाउ। सुनियौ, सुनियौ, ई सन्नाटाके आवाजके सुनियौ। चुप भऽ जाउ, ई मौनताके चिघाड़के सुनियौ। ओफ, कतेक हल्ला, कतेक हल्ला, बाप रे बाप। ई स्तब्धता कतेक चिचिया रहल अछि। सुनियौ, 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 ई शान्ति क्रंदन के सुनियौ। हा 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 हा। आ सब सोचैत हैब हम पागल छी। के के अछि पागल? अहाँ सोचैत हैब हम छी पागल। नहि हे, अहीँके कहै छी, अहाँ इएह सोचै छी ने, अहाँ इएह सोचैत हैब, पक्का सोचैत हैब हम पागल छी। कहू तऽ, कहू तऽ, अहाँ सोचि रहल छी कि नहि सोचि रहल छी? अहूँ सोचैत हैब मिता, अहूँ बन्धु इएह सोचैत हैब, अहूँ भाइ इएह सोचैत हैब, अहूँ दीदी वएह सोचैत हैब, अहाँ तऽ पक्का इएह सोचैत हैब भाइ बन्धु लोकनि। तऽ लिअ, हम सभक जवाब दै छी, डंकाक चोट पर दबाब दै छी, डंकाक चोट पर जवाब दै छी। हँ, हम पागल छी, पागल छी, पागल छी। अरे भाई, पागल तऽ हुआ अछि जे पागल नहि अछि। फेर सुनू, पागल तऽ वएह अछि जे पागल नहि अछि, जे पागल नहि अछि। आब बताउ, के नहि छी पागल? बताउ ने, के नहि छी पागल एहिठाम? अपने आपके देखू। हमरा जे चारू भरसँ लोक सब घेरने छी, सबसँ पूछि रहल छी, अहाँ नहि छी पागल? अपन भीतर तऽ एक बेर झाँकू कमसँ कम, कि अहाँ नहि छी? आ अहूँके कहै छी दोस्त, अहाँ नहि छी पागल? कहलहुँ ने, अरे पागल तऽ वएह अछि जे पागल नहि अछि। साहेब, ओ साहेब, हमर शरीर पर जे जंजीर जकड़ल अछि से जंजीर हमरा के पहिरौलक? हमर देहमे जे निशान अछि चोटके से के देलक? आ हमर देहसँ जे खून बहि रहल अछि से खून के बहौलक? के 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 जंजीर पहिरावे वाला? सामने आओ, सामने आओ, अखन आओ। के छी, के छी खून बहावे वाला? लग में आओ। कि अहाँ, कि अहाँ, अहाँ? हमरा बुझल अछि, केओ नहि बाजब, केओ नहि बाजब। देखियौ, देखियौ कोना सब गोटे चुप छी, देखियौ कोना गुम्मी सधने छी। वाह रे दुनिया, वाह! हमर ठहाकामे नुकायल दर्दके सुनि रहल छी अहाँ सब, अथवा हमर दर्दमे नुकायल ठहाकाके सुनि रहल छी? नहि, अहाँ किछु नहि सुनि रहल छी, किछु नहि बुझि रहल छी। किछु तऽ बाजू हे बाबू भैया सब, किछु कनेको कनेको तऽ बाजू। अच्छा छोड़ू सब बात, बस हमरा एतबे कहि दिअ जे हम के छी, बस एतबे। हम बहुत बेकल छी महाराज, कहू ने हम के छी, के छी हम, के छी, के छी? अहीं तऽ कहि दिअ, नहि हुए तऽ अहाँ कहू के छी हम। बस एतबे टा हमर प्रश्न अछि, बहुत छोट छिन प्रश्न अछि, के छी हम? हम हेरा गेल छी हो भैया, हमर पहिचान हेरा गेल है हो भैया। की कहियो हो भाई सब, कह नहि हमर नाम कथी है, गाम कतऽ है? हम बौआ गेल छी, हम औना गेल छी हो बाबू, हम औना गेल छी हो बाबू। ई पूछै छी तऽ जंजीर पहिरबै छी अहाँ सब, गोली मारै छी अहाँ सब, आ अपराधी हम, अपराध करैवला अपराधी नहि, आ सहैवला अपराधी। वाह रे दुनिया, वाह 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 वाह! की कहियो हो बाबू, आइ तऽ साँचे हम पागल छियो हो बाबू। हे अल्लाह, हे ईश्वर, तोही बताब हम अपराधी कोना भेलियै, बताब, बताब। आइ हम चुप नहि रह देबो, ककरो नहि चुप चुप रह देबो। बताब, तोरा बताबऽ पड़तो। खाली हम अपन परिचय पूछने रहियै ने, तखन गोलीके उपहार भेटल। की ये न्याय छै? इएह न्याय छै दुनियाके? तोँ बाज हे भगवान, चुप किया छा? परिचय पुछबाक सजाय कि मौत होइ छै? केहन धरती छै ई हौ, केहन धरती छै, केहन एकर फैसला छै कि हमरा अपन परिचय नहि चाही? पूछै छियो तऽ मारै छा, गोली दगै छा, करेजे पर, सीने पर गोली मारै छा। नहि भगवानो नहि बजै छथि, नहि लोकसभ बजैत अछि। चलू आब धरतीके पूछै छियै, हे धरती माता, तोही बता दे हम के छी, हमर अपराध कथी अछि? तो तऽ माता छै, बता, बता माय, तोही बता, हम विनती करै छियौ माय गे माय, बतो ने माय। माय, तोहूँ कठोर भऽ गेलै। ओफ ओफ, हे भगवान! चारू दिस कठोरता अछि, चारू दिस जेम्हरे देखू तेम्हरे कठोरता, चारू भर निर्ममता अछि, सबतर सन्नाटा अछि। सुनियौ, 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 आवाज सुनियौ। हमरा तऽ अपने आप पर शंका लागि रहल अछि भाइ। तखनसँ बकबक कऽ रहल छी, मुदा हम छी कि नहि? आँय, हम छी कि नहि? देखियौ, हम अपन हाथ छुबै छी, पैर छुबै छी, देह छुबै छी, तैयो किछु बुझबामे नहि अबैत अछि। हम छी कि नहि? हम छी कि नहि? हम छी कि नहि? हम छी कि नहि? भाईजी, हम छी कि नहि? हे भाई, कह ने, हम छी कि नहि? बहिन, हम छी कि नहि? कक्का, हम छी कि नहि? मामा, हम छी कि नहि? की अहाँ सब हमरा देख रहल छी? की अहाँ सब हमरा सुनि रहल छी? कि हम साँचे छी? नहि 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 नहि, रहितो तऽ एतेक मौनता, एतेक स्तब्धता किया रहितै? नहि, हम नहि छी, हम नहि छी। ओ, हम नहि छी। हम छी, देखू, हम छी। हमर देह देखू, हमर दिमाग देखू, हमर आवाज सुनू। हम छी, हम छी, हम छी। सारा संसार सुनि लिअ। हे अल्लाह, हे प्रभु, हे ईश्वर, तहूँ सुनला। हे धरती माता, अहूँ सुनि लिअ। हम छी, हमर अस्तित्व अछि। हँ, हम अस्तित्व विहीन नहि छी। ई भ्रमके के फैलेलक जे हम नहि छी? ई भाष्य के निर्माण केलक जे हमर कोनो अस्तित्व नहि अछि? हम सब षड्यंत्रके तोड़ब। हम सम्पूर्ण जंजीरके तिनका तिनका जकाँ उड़िया देब। देखू, देखू, हम छी। आँखि फाड़ि फाड़ि कऽ सब गोटे देख लिअ, हम छी। हँ, हम छी बंधु। सत्य इएह छी, सत्य इएह छी जे हम छी। मुदा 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 जीरो किया छी? शून्य किया छी? हमरा केओ देख किया नहि रहल अछि? आश्चर्य, आश्चर्य, घोर आश्चर्य अछि बंधु, दुनियाक महानतम आश्चर्य। हम किया नहि छी? हम कतऽ विलम्ब विलम्ब हम कतऽ विलीन भऽ गेलहुँ? आकारहीन छी हम, स्वरूपहीन छी हम। आखिर छी कि, छी कि नहि? आखिर हम छी कि नहि? बहुत रास प्रश्न दिमागमे घुमि रहल अछि, अहूँ सबके दिमागमे घुमैत हैत बंधु। तैँ कहि रहल छी, हमरा अपन अस्तित्वके एहसास कराउ, अनुभूति कराउ। हम प्रणाम करै छी, हम गोर लगै छी भैया। कहू, हम के छी? हमर पता बताउ, हमर नाम बताउ, हमर गाम बताउ, हमर परिचय बताउ। हमरा बुझल अछि, हमरा केओ नहि किछु बतायब। सब केओ मौन, मौनताक महासागर। महासागरमे उठै छै लहर। हँ, लहर उठै छै, किनारमे अबै छै, पुनः घुरि जाइत छै महासागरमे। लहर अबै छै, जाइ छै, अबै छै, जाइ छै। क्रम छैक, अनन्त कालसँ चलि रहल छै, अनन्त काल धरि चलतैक। यही अनन्तके अन्त छै कि नहि? यही अनन्तके शुरुआत छै कि नहि? सब गोल गोल छै भाइ, सब गोल गोल। कतऽसँ अन्त, कतऽ शुरुआत? ककर अन्त, ककर शुरुआत? हम किछु छिहे नहि, तखन अहाँ सबसँ किया किछु बतिया रहल छी? की हम साँचे शून्य छी? हम शून्य छी अथवा ई संसारे शून्य अछि? पता नहि, पता नहि शून्यक कोनो अस्तित्व होइ छै कि नहि, अस्तित्वक कोनो अस्तित्व छै कि नहि। शून्यमे संसार छै कि संसारमे शून्य छै? ओ हम पागल भऽ जायब, हम बताह भऽ जायब। हम छी नहि छी, हम नहि छी छी। शून्यसँ सृष्टि, सृष्टिसँ शून्य। हम की पूछि रहल छी? हम की सोचि रहल छी? किया पूछि रहल छी? किया सोचि रहल छी? शान्त, शान्त, फेर शान्त, शान्त भाइ लोकनि, शान्त। हमरा जवाब भेट गेल, या सन्नाटासँ जवाब भेट गेल, या शून्यसँ जवाब भेट गेल। सुनि लिअ, सुनि लिअ। हम चुप भऽ रहल छी, हम मौन भऽ रहल छी। अखनो हम कहाँ बाजि रहल छी? ई हमर मौनता बाजि रहल अछि। मौनताके जवाब भेट गेलै। हम वस्तुतः किछु नहि छी। हम परिचय शून्य छी, हमर परिचय शून्य अछि। मुदा मुदा ध्यानपूर्वक सब गोटे सुनि लिअ, एहि शून्यतामे शून्यतासँ जहिया ऊर्जा भेटतैक, सृष्टि जनमतै। फेर कहि रहल छी, ध्यानसँ सुनू। यही शून्यतामे शून्यतासँ जहिया ऊर्जा भेटतैक, सृष्टि जनमतै। नव सृष्टि, हँ, नव सृष्टि। देख लेब अहाँ सब, नव सृष्टिक तेजसँ आँखि चुनरा जायत, सब गोटाके आँखि चुनरा जायत, केओ बाँचब नहि। नव सृष्टि जनमतै, नव ऊर्जा भेटतैक, शून्य आकार लेतै, आकार शून्य बनतैक, शून्यसँ शून्य जनमतै, नव ऊर्जाक सृजना हेतैक, नूतन सृष्टि हेतैक। हँ, हेतैक। तेँ जाउ, जाउ, अहाँ सब सब गोटे जाउ। प्रणाम अछि अहाँ सबके। जाउ, जाउ, अपना अपना घर जाउ। हम अहिना ठाढ़ रहब, एहिठाम रहब, नव ऊर्जाक प्रतीक्षामे, नव सृष्टिक आसमे। जाउ, जाउ। प्रणाम, प्रणाम, प्रणाम।